देखी तऽ कते चिकन चिकन चलैया गे दैया गे। गे भाई गे भाई, तो कनिका छोड़ि दिया हौ, कनिका छोड़ि दिया हौ गे दैया गे। यार के सबा अरे शैम्पू ला तेलावा लगा का पोसलियो, आई आई केना जा कटै हौ रे केसबा गदैया गे। गे कारी जे केस है, ये भुल्ली मौगी के, ई भुल्ली मौगी के हमर कारी केस देख कऽ बड़ जरनी पड़ै छलैया। आइ जाइ छियै घरे में तब तऽ मारि मारबै हम, कोइ नहि पतिएतै एकरा गदैया गे। हौ ओ कोन ढंग के आदमी छौ? तोरा माया दरेग नहि लगैया? ऐ जहिना कोई मूवी कहि कऽ गेलैया तहिना जैसे हमरा केस पूरा काटि देलकै। देखी तऽ लऽ जाइ छियै, कोई केसो लेबा वाला नहीं है। आई अपने केस के मूड़न करिए, कोई गीतो गावा वाला नहीं है। तोरा गीत अबै है? एगो गीत कह ना। गे दैया गे दैया, अपने गीत गबै छियै गे दैया गे। कोई संगो देवा वाला नहीं। बढ़िया से काटि दे। ओना कैला मुँह झपने छह? मुँह खोलबा तऽ नहि होतै तऽ ने बेच बोना। दुनियाके कोरोना आबि गेलै तऽ सब मुँहे झपने रह। एहन जमाना चलि एलै, लिपस्टिको पाउडर लगबै है तऽ मुँह झाँपि लियै। ई की भेलै? छाती फटैए, छाती फटैए। देखी तऽ जहिना शैम्पू लगेने रहियै तहिना ई जमरी सब माथ ने बैठले के बैठले हे। हे रुका ता, छोड़ा ना। ओना कतौ केस कटलकै या कि हरहरा के एक बेर पोछि देते, जल्दी से करते। हमरा घर जाए, घरे जाए के है ना। एहिसँ बढ़िया अपने काटि लिअ। अपने केना काटि लेतै? अपने कटतै तऽ सब दिनका थुरि कऽ मारती या नहि अयती। केस तऽ अहिना कटाइ छै, अहाँके नहि बुझल यऽ तऽ काटि कऽ देखाउ। काटि कऽ देखाउ कहने, हँसुआ लेबते, हँसुआ लऽ कऽ एक बाजी दरड़िते तऽ दर्रा जेतै। हँसुआ केहन केहन खेसारी साग के देखै छह, एके बेर कतरि दै छी। लेकिन हँसुआ से थोड़ी ने केस कटाइ छै। हँ, तऽ काटऽ जल्दी से, ओना नहि कर। तऽ हमरा बुते जहिना हैत तहिना काटब। बात बनबै छ बात पदौना कहीं। अहाँके होइया तऽ अपन काटि लिअ। काटऽ ना बेसी ने बात बाजऽ ना। नहि, हमरा बुते कनि नहि हमरा हैत। मन हमरा चढ़ल होबे से कहि दै छियै। तऽ लिअ, ओते अपन निमन लिअ, से अपन काटू। कहत शैम्पूल से हम धोली माथ अपन के। काटि लिअ। ओते ओते निमन से पोछ लिअ। सब दिन हम शैम्पू लगबै छी, तेल लगबै छी, आ केना ओकरा जरनी पड़लै हमर कारी देख कऽ भुल्ली मौगी के। शैम्पू लगेला अहाँके 6 मास से बेसी भऽ गेल, अहाँ कहै छी आइए लगल। 6 महीना समय कनिका मुड़ी पर धरबै कि मौगी लऽ कऽ भागि जेतै, बाल उठि जेतै। नहि नहि, ई अहाँ झूठ बाजि रहल छी। शैम्पू अहाँ तऽ लगैते नहि छी कहियो। नहि कतौ लगबियै, काल्हि खेरा भिजने दे है, ओहिना छोड़ि देलकै से फूलि गेल हे। वएह ने, भीजल आ शैम्पू में फर्क होइ छै। तऽ ने बेजा जल्दी से कटतै से नहि होइ। देखी गए, देखी गए या केहन कोरिया बाई भऽ गेलै गए है। हे, अहाँ बड्ड बजै छी तखन से। काज करऽ देब कि अहिना बजैत रहब? ए निमन बोली बाज बाज करे हमरा यहाँ टाइम पास कर से कहि देख दै छी। लियौ, अहाँ बड्ड बजै छी। हैं? एकरा बाद हम केस अहाँ काटबो नहि करब, अहिना रहि कऽ चलि जायब अहाँ। ओहिना चलि जाओ तऽ घास पात लए के जेतै? आँय? दोसरो तोहर कस्टमर बहिन जतौ घास पात नहि लए। नहि, तऽ हमरो दोसरो कस्टमर माँ, बैसल माँ, ये। मखनी तऽ ठुन के- देखियौ, ठुन के गाले कस्टमर पुरा सब देबौ। केना छै देखियौ, कते कस्टमर छै, हुनका सबके कटबै कि अहीं के काटब? कस्टमर है तऽ ताहि दुआरे तोरा तऽ कहै छै जल्दी जल्दी पोछि दह। नहि नहि, अहाँ जाउ, हमरा बुते नहि हैत काटल, हम दोसर कथैया काज करब, कहिया जाउ, हमरा जाउ। कुत्ता हमरा रेबारा लागत जाउ, है। जाउ, कोन ढंग के आदमी छै कुत्ता नहि, हमरा रेबारा? आब हमरा बसक नहि ये अहाँके ठीक काज है, केनाइ। अच्छा देखी तऽ हमरा भैया, पूरा केस असुरा के केना लिअ। कऽ देलकै क्या दैया गे गे माय गे केस माय। तऽ अहिना कटाइ छै ने, अहाँके नहि नॉलेज ये तऽ लिअ, काटि लिअ अपनेसँ, आब हमरा बसक नहि ये। देख, हम एगो गारि पड़बा तऽ हर हर रहता मुँह से गिर कऽ खसि देख पड़ता, से लियौ, कहि दै छी। अहाँ बदतमीजी नहि हैं? करू, काज बदतमीज कराबै हम छी। कहने कहै छी। काज कऽ लिअ, नहि आब काटू, अहाँ जाइ छी। जल्दी से काटऽ ना। नहि, अहाँ जाउ, आब नहि आयत हमरा बुते काज देखी के, अहाँ गई, चलि कोन जाउ, खेला जाउ। करही गई? आब अहिना रहब कोन अहाँ। खेला करै छह? आब हमरा घर बसक कतऽ नहि। हो तोरा? घर कतऽ? घर से कोन हैं? मतलब ये? हमरा काज करबै आयल छी, काज करब, एड्रेस देख ला, धौआ कौड़ी तऽ हम देबऽ हाय लिह तो मौगी से लिहा, भुलिया मौगी से। नहि, अहाँके पैसो दिअ पड़त आ काजो करबा के जाय पड़त, आ नहि तऽ जाउ। नहि, केना जेतै ई कुत्ता? नहि हमरा रेबारत एना आब जाउ। अहाँके कुकुर रे बारे, इंसान रे बारे, अहाँके करतूत ये तऽ हम नहि करब। जल्दी से काट अखिन ते हम। देखियौ, अहाँ एते बदमाशी करबै तऽ हमरा बुते काज नहि हैत कयल। तो देखबह तो कोन बंगा के बेटा ई ना हमरा ना अहाँके केस किछु कटैया ना, ना, किछु नहि। हैं? अहाँ बैसब तऽ आराम लाज से लिहाज नहीं है आब अखन से एको बेर नहि बैसब, बैसू काटि दै छी, लेकिन हमर दोसर कस्टमर इंतजार में ये ना, बैसू। ला निमन से काट, टाइम बैसू। लगतै तऽ की आब करब? एको शब्द अहाँ नहि बाजब। आब तऽ फँसि गेली, गर्दशा घेरा गेलै एते अहाँ केस तऽ काटि। गर्दा से जेहने काज करबै तेना ने हैत। अहाँ चुपचाप निमन अखन रहबै बोली। तहने कटायब। कहने मीठ मीठ बोली रहता ने कटैया कक तर छुरा करे जे कटैया अही पर तकर परी माथो कटि जाय। हैं, एना माथ बजबै तऽ- कटही तऽ माथ कटबाक- कटतै तऽ अखन हम तत गारि पड़ब हम अखन ते हैं। अहाँ जे गारि देबै तऽ बाल कटब कि सिर कटायब? टाइमे लगतै तऽ सुतिन के पठेबै घास। चल। केस कटेबै बाप बाप डिरिएबै, कहबै जो आब तोही हमरा बड़ दुख भेल। अहाँ अखनो नहि चुप भऽ रहल छी। ला ना हो, चुपे छी। एकरा चुप कहै छै तऽ तऽ मुँहमे नूरा ठूसि लू। तब ठूसू, अहाँ जे करू, लेकिन बाजै के नहि छै आब अखन। आ जखने बजबै ई माथो कटायत आ बाल तऽ जे कटायत से कटेबे करत। पिज्जा नहि खेलियै। फेर अहाँ बजै छी अपन, कखनो तऽ मुँह बंद हौ, राखू। हमर बोली कैला तोरा एना बान जकाँ लगै ह, हाथमे कैला लागि जाइ ह हमर बोली? अहाँके शब्दमे कखनो वाणी मीठा नहि देखलियै तखन से, जखन से एलहुँ हेँ। चीनी घोरि कऽ हम आयल छलियै, मुँह ने मीठा केना नहि लगैया? चीनी घोरबो के लिए कि पीबो के लिए? पीबो के तऽ एकदम पतौ ना है कि जा फेर गेलियै, हमरा काट बाजहे कटल नहि दै। देबै आ कि ओहिना हे काचा ना हौ बना ने लबर लबर कर ना बंधा बेटा कहीं कखन दम गरिया वाला हमरा बेटा बुझाइया अहाँके फेर से छोड़िए टा पड़त। ला नहीं बजबै ला। आब एको शब्द बजबै ला ना, नहि बजबै, फेर चुप बजै छियै। छी अहाँ, कहै छी नहि बजब, लिअ। ले। हम स्टार्ट करै छी, लेकिन आब की करू, अहाँ तऽ एते बजै छी ने, एते अहाँके बजबाको नहि चाही। अहाँ काज कराबायल छी, काज कराउ चुप। तो खाली बाज। हमरा तऽ बजबाक छै, हमरा बजने से अहाँके सिर नहि कटायत। तऽ अहिना ये स्पीकर खोलि दह ना बाबा, बिरिया ना खूब कऽ हल्ला कर ना बाप माय के। हमरा से बेसी स्पीकर तऽ अहीं के ये। गे माय के माय। देखियौ, आब फेर से बड़बड़ा लगलियै। ओहि लए न बजै छियै। कैला बजै छियै एते? ओते निमन केस छलैया आ अपने मने ओलेर ओलेर कऽ गिरै। ई ई अपने मने गिरै छै। के अहाँ जान गेलियै, लोक के मनुख के करोना लगे, हमरा केसे के करोना लागि गेलैया। अहाँके लक्ष्य नहि ये करोना वाला, तें दुआरे तऽ काटऽ पड़ैया केस के। आ चुप न हो, बर्दाश्त के गोटी खा न, तो आब हमर बोली कैला तोरा हाथ में लागि जाइ हो? बर्दाश्तक गोली हम खाउ कि अहूँ के खायब? एके आदमी से खेने से काज हेतै? केस काटा। चलू काटि, आब तऽ चुप रहू, आब शांति रहू, काटऽ दिअ मोनसँ। रुकता रुकता, ई ई मुहवा जे है, ई मुहवा हमरा जता तता गारि सुनातै, ई मुहवा हमरा बर्दाश्त नहीं होइया। अहाँ फेर सब ले, हम ओहिना- मुंह बंद क के हम छी बैठल। हाँ, हाँ बैसू, अहाँ बैसू, ओहिना बैसू, बंदे केने रहू, आब एको शब्द नहि बाजब अखनसँ। भऽ गेलै। हँ, शान्तो रहब, अखने कहलियै चुपचाप बैसै छी, आ तहन फेरसँ बाजऽ लगली। एना कर, दूगो खुट्टा दुनू साइड गाड़ा हमरा बान्हि दा, ई मुंह ने नूरा ठुसि दह, ई मुहबा हमरा जे नहि करब। तऽ हम इएह तऽ नीक छलै रखने छलहुँ हेँ, फेर किया हटा लेलियै ऊपरसँ? भऽ गेलै। लिअ, भऽ गेल, जाउ। आ बड़ तखनसँ बजै छलहुँ हेँ, एको बेर शान्त नहि रहलहुँ। गे दैया गे, आई बा, ई कथी छोड़ि देला? ई अहाँ बजेलियै तखनसँ, ताहि दुआरे हमरा बर्दाश्त नहि भेल। अहाँके मारि तऽ नहि सकै छी। है कोन ढंग के आदमी छ, टिक रहे या कि टिक रहे या? आब अहाँ बजबै तऽ ओहिठाम रहत। दूर जो भर दुल्हा को ही के। आब ओहिठाम ककरो सुनियै। देखने नहि छह। फेर अहाँ ओहिना बजबै। काट चुपचाप एकरा। आब चुप रहबै अहाँ तहन तहन ने कटबै। तऽ ला ने, चुप छी, आ किछु बजबा तऽ मारिया हमरा। अच्छा ठीक छै। मारिया हमरा, ओकर ओहि हम ओकरा से सधबै। किनका से? तोरा से नहि सधेबै, अपना घरवाली से। अच्छा ठीक है। अच्छा चुप रहू आप। लुचबा। चुप रहू, पूरा चुप रहू, फेर नहि बाजू। फेर हाथ दै छी उम्हर से उम्हर अहाँ करै छी। गे दैया गे गे, ई कथी बोझा धऽ देलकै या मुड़ी पर? अरे ई तऽ हमरा हिंदू धर्म के परंपरा छै, राखैये टा पड़ै छै। बुझलियै, ला जल्दी से काटा। तऽ चलू, एकरा हम काटि दै छी, आब शान्त रहू, ठीक? नहि तऽ कटा कटा जायत तऽ फेर अहाँ कहबै काटि देलक, केना कटलकै यऽ। अभी शान्ते रहू। सुना ने। कहू। एतेटा के बोझा जे धऽ देल हँ, एकरा कनिका गोलिया दह ने। अच्छा, गोलिया दू? हँ, तऽ टीक नहि गोलिया भऽ तऽ केना होतै? अच्छा, देखलियै। नीमन सँ गोल, जेना टिकुली सटै ने, तहिना बिंदी जकाँ गोल डिजाइन मे। अच्छा। डिजाइन मे कनिका गोल। टिकुली जकाँ करू आ नमहर? गे तऽ या जते बड़का टिकली रहै ने, बड़का टिकली मुड़ी पर मोटा आदमी सबके नीमन लगैए, बड़का मुँहवाली के। हाँ, हाँ। ओहने बना दऽ। एक टिकुली एतबे ने रहै छै, ध्यान राखब। बना, गोल कर। अच्छा ठीक छै। आब नहि बाजब बेसी, नहि तऽ गोलके बदला लम्बा भऽ जायत। भेलै? हँ, एक मिनट होइवला अइ, शान्तो रहू। एको बेर शान्तिके नाम जाइतो काल भऽ गेल तखनो अहाँ समाप्त बुझू, बिल्कुल फिनिश अइ। भऽ गेलै? हँ, एक बेर अहाँ ना करू। चेक कऽ लिअ, चोटी पर चेक कऽ लिअ, ठीक है कि अहाँके पसंद है कि नहि। लगैया गई। हाँ, ठीक है। ठीक है ने? ठीक, बढ़िया है। मुँह कान केहन लगै छै? अरे आप तऽ एते स्मार्ट लगै छै ने गंजा में, तऽ मत पूछू, दुनिया हंसत आप। बड़ हँसी लगै है। हमर मुँह देखऽ के तोरा हँसी लगै है? मुँह में कथी हम थोपने छी? अहाँ कनि शीशा एक बेर जाके देख लिअ। ए, भाग जो नी, शीशा वाला कनी ई लेबा के। नहि, अहाँ अपने लऽ जाउ, बड़ बजलहुँ आब तखन से, ई हम नहि राखब आब, अहाँ अपन लऽ जाउ, अपन ओहने राखब। ठीक है, ढौआ मौगी अबिते देरी झोंट पकड़ कऽ लऽ लिअ, हमरा मन नहि छल केस लेकिन कटबा। अहाँ चलू, अहाँ पेटीएम आइ काल्हि जमाना छै, कऽ देबै, ठीक छै? ठीक। जाउ।